मैथिली क्रिश्चियन परिवारके धन्यवाद कि सङ्गे जते लोग ई मैथिली क्रिश्चियन देख रहल छी, सम्पूर्ण दर्शक लोकनिमे हमरा तरफसँ अभिवादन। भरि दिसंबर संसार के हरेक कोना कप्चा कोना कोना में एकदम हर्ष उल्लास के साथ, ताम झाम रमझम के साथ मना वाला महान उत्सव के दिन अर्थात क्रिसमस। आइ एहि विषय पर कुछ चर्चा हम करऽ चाहै छी जे वास्तव में बहुते लोग के बुझाए क्रिसमस के मतलब बहुत बड़का पार्टी में सहभागी होना है। लोग बुझे तो बहुते लोग के बुझाए है जे क्रिसमस के मतलब जे बहुत बड़का उत्सव के दिन, ओहि दिन नाच गान करऽ के दिन है। तो बहुते लोग के बुझाए है जे क्रिसमस ओहि दिन विशेष उपहार आदान प्रदान सटासाट करऽ के दिन है। लेकिन वास्तव में क्रिसमस की है जे हमर बुझाई अपने सबके बीच में हम राखऽ चाहै छी। और ई घटना वास्तव में कहल जाए तो एहि एशिया महादेश भीतर में परिवर्तन करऽ वाला, छुटकारा दिए वाला महान एगो कथा और घटना है। ओहि विषय में एगो विद्वान व्यक्ति कहने छथि, क्रिसमस के मतलब जे मनुष्य के बनेलकै ओ स्वयं मनुष्य भऽ कऽ इस संसार में एलै। बहुत सरल भाषा लेकिन बहुत मार्मिक भाषा है। जे मनुष्य के बनेलकै ओ स्वयं मनुष्य भऽ कऽ इस संसार में एलै, क्रिसमस ही है। और लुका रचित सुसमाचार में एना के लिखल छै एहि बात के, जब जे चरवाहा सब रात के समय में, जाड़ के समय में गोठ के रखवार करैत रहे, ओहि समय में स्वर्ग से दूत आबि कऽ कहै छै, नहीं डराओ, आनंदित हो, खुशी मनाओ, कियाक तऽ आइ अहाँ सबके लागि मसीहा के जन्म भऽ चुकल है। स्वर्गदूत के बात सुन कऽ जाए है और यीशु के देखे है। यीशु के जन्म से लोग सब गदगद भऽ जाए है, एकदम खुशी भऽ जाए है, एकदम भीतर से वो सब जैसे झूमऽ लगे है। आइ यह चीज है जे असल में क्रिसमस है। क्रिसमस के मतलब ये है और वही से लोग सब हर्ष उल्लास के साथ एहि चीज के स्वीकार करे है। और यीशु एहि संसार में हुनकर जन्म हुए है और ओ गोठाला से बहुत गदगद भऽ जाए खुशी से। आइ ओ यीशु हरेक के हृदय में जन्म चाहे। जब आदमी सब पीड़ा में, दुख में, श्राप में, समस्या में, पाप में, बंधन में रहे, एहि से छुटकारा दिए के लागि ओ ईश्वर जे मनुष्य के बनेलकै ओ स्वयं मनुष्य भऽ के संसार में एलै। तऽ हमर बुझाइ इएह है। और आइ अपने सब गोटे के यीशु कहै छै, हम अहाँ सबके हृदय में जाय चाहै छी, अहाँ सबके हृदय के दरवाजा खटखटबे है और कही हम अहाँ सबके भीतर में आबि कऽ अहाँ सब जरे संगति करऽ चाहै छी, बातचीत करऽ चाहै छी, अहाँके समस्या के हम शेयरिंग करऽ चाहै छी, अहाँके बोझ हम अपना ऊपर उठाबऽ चाहै छी। ओ यीशु आइ अपने सबके नौता दऽ रहल है, अपने सब हृदय के दरवाजा खोलबे, अपने सबके साथ में रह कऽ संगति करऽ चाहे। और एतबे कहैत सम्पूर्ण दर्शक लोकनिके नया वर्ष तथा क्रिसमस के शुभकामना दैत अपन संदेश अही रखै छी। धन्यवाद।